बाप रे बाप, घर में जे लगेने है। देखै छ, अखनी तक भेलै ओकरा भरि ए, पानी। अहाँ सब के छियै? हमरा घर में दे तऽ कते बा, कते लगेने है? ए बुआ, बम बम के दोस्त छियै ने? हाँ हाँ, हम बम्बे के दोस्त छी के। भुल्ला। हाँ हाँ। हम चिन्है छी अहाँके। ए, अहाँ के छियै? ए, हमरा नहि चिन्हले? नहीं। हम बम बम के मताइ। कोन मताइ? हम नहीं चिन्है छी। हमरा घर से निकलू भाई। कते लगेने? नहीं नहीं, निकलू हमरा घर से। भगवान कैलो बाजै छियै, बेटे दाखिल होबै। नहीं नहीं, बा हमरा घर में कते? नहीं नहीं नहीं, निकलू निकलू। नहीं नहीं, अहाँ सब निकलू निकलू। कते लगेने है? ए, हम ना बम बम के भौजी छियै। निकलू निकलू, अहाँ सब। ए, देखी तऽ। हम बम बम के भौजी छियै। नहीं। अहाँ किया ना? घर में लगे अहाँ कथी करै छी? देखी तऽ, ए, बा घर के हमरा धर्मशाला बना देनी सब, देखी। दोस्त। हाँ। राम्रो गर्नुभयो तपाईँ, तिनीहरूलाई भगाइदिनु भयो। ल बस्नु अब भित्र, म चिया पकाउँदैछु। ल। लाउनु, भित्र आउनु छिटो। हाँ दोस्ती नहीं, हमर सुनू तऽ, दोस्त कतऽ चलि गेलै? नहीं देखाय है। त्यो बाहिर गयो घुम्नको लागि। ए, बाहिर गेल है, ठीक है, हेलो। ल बसु, म चिया बनाइदिएर। बम बम के दोस्त केहन है, घरो से बिलगा देलकै। ये काकी, अहूँ के नहीं चिन्हलक, हमरा सुन के भगा देलक कन पकड़ के। ये ते बैठो ताले। देखू ना दीदी। काकी, अब अपना आरके कते जायब? देखो ना, बम बमो नहीं है, रहतियै तब ने कोनो उपाय लगतियै। ये ना। आबे दू ने, अपनो के बैठल रहू। बड़ा खराब है बम बम के दोस्त। काकी, हमरा के बुझाइ फंसि गेलियै, सब बढ़िया चलि जेतै, कते बढ़िया होइतै। हे, चुप न, स्थिर रहो न। बम बम एतै कि नहि तऽ सब ठीक, सब ठीक भऽ जेतै। ये काकी, रौदो लगे, ओ छिछियनी बड़ा लकवा वाला भगा देलक दू तीनो गोरा के। आ पहरनिया के चिन्ह लेलकै। हमरा की बुझाइया, छोड़ा तऽ सब फोटो भेजना छै, बुझलऽ? तऽ ओकरा चिन्ह लेलकै। अपना सबके फोटो नहि भेजना हेतै तऽ की चिन्हतै? सहिए कहै छियै ये काकी। कथी करू, मचरुआ एबो नहि जे करै है। के आंगन कथी करी घूमी के? हे? कथी करी है? घूमै लए गेल है बंगलिनिया संगे ने। कनिया जे रखने गेल है होटल सब में खाना खाइ छथिन। हाँ। इनकी मोहब्बत रेशम का जाल है। कथू न लेके एलियै यौ बाजार से? अब हमके का कहता नहीं, मम्मी जी ला कुछ न ले लिया। मम्मी ला कहाँ? अहूँ के तो भागे भागे कैलिए, घूमलिए कनिका, कोन टेंशन हो गेला? कहले जायब सुपर मार्केट में, कहाँ गेलिए? नहीं, ऐसा बात नहीं किया। पहरनिया बा न घरे। हाँ। और कुछ कर दी मम्मी सबके तो इहे कारण से डर लागे लागल। क्यों गया था घूमने, बोलो? जब कुछ तुम लिया ही नहीं सामान, सिर्फ होटल में खाना खाया, आ गया तुम। अब मैं घूमने गई थी, घूमने का मन था इसलिए घूमने गई थी। अब डर लग गया तो इसलिए अब मैं क्या करूँ? चलो, कोई बात नहीं, घर जाना है ना? हाँ। चलो, एक बात बताओ। हाँ। आज तुम हमारे साथ घुमा, इतना अच्छा लगा कि नहीं तुमको? हमके नु बहुत अच्छा लागे, लेकिन का करिए, वो पहरनिया बा नु, कुछ कर दी आमा जी के तब। अरे, कुछ नहीं करेगा, तुम है ना, तुम है ना। उसको डर भी लग गया है। वो हमको पता है, हम है तो हम ठीक कर देंगे तभी भी। देखो, हम क्या सोच रहा हूँ कि अगर ऐसा ही करता रहेगा ना, इसको छोड़ के एक दिन छोड़ दूंगा हम इसको, दार्जिलिंग ले जाके उधर ही छोड़ दूंगा। तुम हंसते रहो थोड़ा थोड़ा, ठीक है? चलो। कहाँ गेली अखनी तनिक ये कनिया छोड़ा? ए, बैठल बैठल साँझ भऽ गेल। काकी, हमरा भूखो लागल होबो। दैया, छौ तऽ पतर सुटिया आ चट चट भूख लगैत हेतै रे। माय, मौसम निमन है तो हवा खा रहल छै बैठ के। ई घर से निकाल देलकै, हवा के दिखाओ। आए, घर से के भगा देलको? पढ़निया? पहरनिया। पढ़निया के इतने हिम्मत हो गेल तोरा सबके घर से भगा देतौ? जात बानी अब सौतीन बैठ के दुनिया से गायब कर देब हम। पहरनिया नहि कनिया, तू गेले पिताई छ। तब को तब के कोन सार होतै तब के? जकर घर चूसे तोर दोस्त। ए, दोस्त आ गेल है हमर। ये ने दोस्त सब तोरे जे मतार के नहीं चिल्लको तो। तोरा सबके बारे में न रहलियो बतैले माय, बुझली? खाली कनिया के बारे में रहली कहले दोस्त के कि जाइ छी अहाँके घर खाली है, कुछ दिन रहबै, चलि अबै। चलो, दोस्त के समझा देबै। छिछियनी वाला, हम नहीं जाइ छी फिर से ओहि घर में, हमरा कंठ पकड़ के भगा देलक। नहीं ये दीदी, भगा देलक हाँ ने। ये कनिया। अम्मा जी, वो पहरनिया तो कुछ न बोलल ना? नहीं, उ किछु नहीं बाजले। हम सब बात बुझि गेली। दोस्त आयल है ना, दोस्त के न रहली जानकारी देले। तेना करू ना माय, तोरा तऽ चल घरे रह, अहाँ दुनू गोरा चलिए जाउ ने तऽ। या जाइ छी ने। अहाँ दुनू गोरा अपना घर चल जाउ, कते दिन रहबी दोसर के घरे? ए, केहन छियै? हम अपन कपड़ा और लेबै तब ने जायब। हैं, हमर बैग हब वो अहीं घरे में होब, हम नहीं लेब अपन बैग। कैलू ओना बाजि दै छै। चलो, चाय पी के जिया, खाना खा के जिया, बुझला? ओहिने बच। राति में सुति रही बिहान जाइ सेहो कहि तहन दही। के अगरा लग जेबो भरि तू अपन दोस्त के मिलबी ने, कनी मानतो त ना। ठीक है, ले चल, हमरा गाड़ी बारे पड़ते रोक। जबो जी से दोस्त हमर है ना। महाराजा। आओ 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 आओ, आओ ना, आओ। के परवा के देना खियाबी तेना के आओ। ल चिया खानु। चिया त राम्रो छ नि? अच्छा अच्छा दोस्त पर लेकिन हमरा बड पीत लहरे बुझी छियै एगो बात। किन? हम कहने चले ही दुनू के रहे लागे पूरा गाँव के उठा के घर में धऽ लेतै। ओहे म त पुरै परेशान भइ सके थिए। धेरै गाली गर्नु न त। केना गाली देतै दोस्त है। त अरू भन्नु न के छ हाल खबर? ठीके है। मेरो फोटो हजुरलाई पठाएको थिएँ नि त। हाँ हाँ ओकरा सबके नहि छलै पठेने, खाली अहीँके फोटो छलै पठेने द्वारा अहीँके चिन्हबै। देखी फेरो आइसक्यो। ए दोस्त छी। हाँ हाँ दोस्त छियै। आप कब धरू पहिले कब धरू ये? आप केना है दोस्त? ठीके है ठीके है, अपन सुना। ए, दोस्त बाबाजी कहिया भऽ गेलियै अहाँ? बाबाजी 5 साल पहिने। 5 बरिस पहिले? हाँ 5 साल पहिने। ए, दोस्त हमर सुनू त एगो बात। कहू न कहू न। अहाँके लाज लगे हब कि नहि? नहि केहन बात करै छी? तऽ निर्लज होय। नहि ओहन बात नहि। ए तऽ ई अहाँके बाप के घर हबै ई। तऽ तोड़ के रहै छी केना बोली तहन रहै छी? ई सब के लऽ के घर में जाइ छी तऽ केना ई ठीक वाला बात बुझाया? कैला पिता गेली कैला पिता गेली। अहाँ दुनू ओ, के हम कहबे कैले रहल अहाँ- सब के ना जरूरी छलै। ए, सुनू न, हम कहै छी समुद्र में से एक बाल्टी पानी कोई खींच लेते घट जा घट जा। नहीं घटतै। कम संपत्ति है यहाँ के। हाँ नहीं बहुते है तऽ। हम कहै छी दू गो के एकरा भगा देती। माय के हमरा भगा देली वैसे हमरा तकलीफ लागि गेल। तऽ हम नहीं छलै छी नहीं द्वारे हम भगा देली। मम्मी पहिले गोर लागू पहिले। My प्रणाम प्रणाम। हे जो ना गोर लगे त एकरा दुनू के एकरा दुनू के भगाइयो देबी तऽ चल। दोस्त यता सुन्नु न। हाँ यो दुटैलाई त भगाउनुहुन्छ। हाँ, हाँ। यो बङ्गालीलाई पनि भगाइदिनु यहाँबाट। देखी त। कति काल कति काल फेर देखबै। यसलाई पनि भगाइदिनु यहाँ। तोहर घर बाप ए, बा। दोस्त हाँ एकरा बात पर भरोसा न करू। तिम्रो एगो बाप बात घर कह। बा? हाँ कहू न कहू न। ओना ई दोस्तिनी के फोटो न रहली अहाँके भेजले। हाँ हाँ एकरा छोड़ही वाला छी हम ए। बुझली। एकर व्यवहार न बड़ निमन नहि बढ़िआँ। हाँ हमर जटकी घर वाली हमरा सोना पकड़ा गेल है। ए सोना ए ठीक है तऽ भगा छै। के भन्नुभयो? एकरा कहली है सुन माथा छोड़। कहली दोस्त है हमारी जते घर सब देखै छी सब एकरा एकरे 3-4 जगह आरो एकर घर है। तऽ एकरा ल तू सब कनि निम्ने से रही ठीक बा। घर द्वार न रहै छै साफ कले एकरा न निमन लगै छै। हो यही भन्यो? हाँ अहाँ दुनू जइबै कि धक्का मार के बेगलाव पर? ए हम अपन कपड़ा नहीं लू। अच्छा अच्छा लऽ लू लऽ लू। कपड़े खातिर चलि एली न त यवन कर दे अहाँके मुँह देखत। ठीक है ठीक है लऽ लू कपड़ा लत्ता, लेकिन चलि आओ जाउ। ये कनिया भोगरा मोबाइल दुनू सुहाई नहीं हो। ए ओना न बोलू हम कह दै छी चुपचाप चलि जाओ। ठीक है दोस्त केना बुझाइ आ सुनू न। हाँ हमरा हो घरवाली के भगा तू नहीं एहसान मानब अहाँके। ए अहीं के घरवाली केला भगायब? चाह बा टेस्ट रहले बनेने धड़कन चाहिए ला चाहिए ला हमरा घरवाली के न भगेबो। बड़ बढ़िया चाय छल। दारू धीरे पीबो, धीरे धीरे ए, दारू रे पियाबो। रे रे हम कनिया कति कुरा गर्नुहुन्छ? कहिले कनिया सबको भगा छी कहीं 4 दिन आरो रह दैला। न न न न न न दोसर के घर में हम देखी दोसर के घर में फैसला न ले सकै छी। हमरा दोस्त के ऊपर है। पिता आ गेल हे बुआ कहियो न रहि हमरा दोस्त के ऊपर है। हैन हैन भगाउनु भगाउनु। हे बेसी जे बाजला ना। आ दोस्त सुनू न। देखो तो। अहाँ जे रहै छी बाहर में हमरा ई कहले जे हमरो खोज दू ओनिया काम है हम वही ला काम करबो महाराज के। ए भ जति काम भ जति कि काम भ जति। हाँ हाँ केला नहीं होती भ जति सब के। चीज व्यवस्था है न पानी नल धारा उरा सब सब कुछ के टॉयलेट से खाना तक के व्यवस्था। एहि बेर काठमांडुए हमहूँ अबै छी काम करे। अच्छा नहीं कोन बात जल्दी दुनू के चलि जाए। ए कत जेबी फेर कहि त माथि देखबे। काठमांडू जैती कतऽ एहने घर जाय? बनाबू एहने घर ए बनाबू। आप काठमांडू वाली लेके अइबा? ये कैला उल्टा रहे छै सोच ढौआ कमाए जबे अब ढौआ। जरूरी नहीं हमरा ढौआ नहीं चाहिए। जत संपत्ति है ना ओकरे उपजाए खेबे ना त गांव में रहबे बुझलिए कि नहीं? जरूरी नहीं अब काठमांडू वाली को लेबा आ तब हम फेर अथी करबे। एसी चाही कि न तोरा सबके एसी? नहीं चाहिए न। एसी न चाही। यही आ चाहिए। जीप नहीं क्या चाहिए? तब हो तोरा सबके मन लेकिन हम तो जेबे करू काम करे है कि ना? दुनू कोई दोसरा में ए ए ये ना सुन जेबे ना त हमर घर वापस नहीं आइया ठीक है? आ ना हमके बोले ले त है हम अबै छी दोस्त के कनि घुमै ले। जो जो ठंडा घुमे ना। ठंडा चाय पीबै? हाँ हाँ ठंडे चाय चल, पीबै चल, चल। चल। मलाई काम पनि गर्नु। काम कर नहीं तो हरी मछली तोड़ देबो बुझले कि नहीं? हाँ कर दिन्छ नि। ठल्ला आदि जहाँ कोई गेलै तहाँ बुझाइ कि साई है हिम्मत बढ़ जाए। के कहलो अम्मा जी? दादा तो रेस्ट करब ई दोसियाई बेटी से तो हम काम कराबै छी। ए ये ना सुन पगनिया गए कब के उठल तोर साई ये लेकिन नहीं बाहर तू नहीं नहीं हो कान में कथी ठेकी हो गए। ए बिसरे सके थिए अब उठा लग दे छु। चाय चाय पिएलो नहीं बिसरे छला कहिया ई माथा पर के बोझ हमरा कम है। बंगलिनिया पुतौआ कत छा? ए कनिया नीक से जा बुझलो आ हमर घर दिसन देखैत रही ह। एकटा की हमरा निको नहीं लागत जल्दी चली आइब। ये कनिया जल्दी चली आब हमरा भूख लग जात के छोड़ा देत? हमर घरो वाला नहीं है घर में। हे ये न सुन न चिंता नहीं कर कनी दिन के बाद हमहू सब चल अबो बुझलो आ यो छोरो के कनी दिमाग घुरते तब न जते काम पे सहिए कहै छै 2-4 दिन और चलिए। रहि जतियै तऽ कते निमन हेतियै। आ भगा देलक छिछियनी वाला। हे कनिया जाय छै की मनिया से हां हे कनिया बड याद याद अहाँके दुगला। हे नीक से जिया जिया तो फोन कर दिह बुझलो। गोर लागै छी। खुश रह जा सोहागवती रही। गोर लागै छी की हमहूँ जाइ छी। दीदी। हँ कनिया। हाँ दीदी, अहीं के वजह से आइ हम जिंदा छी, नहीं तो हम मर गेल रहिती। कनिया के एना केला बजै छी? जे नसीब में लिखायल रहै छै ने उहे होइ छै की। सही बात कहै छै दीदी, लेकिन अहाँ के एहसान कोनो न भूलब। हाँ भेलै कनिया, हे ओतने की कर। ये न सुन जा नहीं तो गाड़ी छूट जतौ। हाँ जा छै काकी, बाय बाय। Bye bye. आ काकी मोबाइल अहाँके बिसरि गेल। चलू दीदी। हे छलै तऽ नीके लगे ना। हाँ माय, हमरा बहुत नीक लगै। तोहर फुट्टा सब दुआ टान गेलै ओकर दोस्त से कि दुश्मन रह देती कन दिन तऽ की हेतै अपना साथे जैतियै। मक्खी घुमा देती माँ। तऽ आब कथी मती घुमा दे तखनी से कतऽ गेल छलै दिमाग? ना माँ, जे ऐसन बात नहीं थे। गुरुजी कहले बा कि छोट मोट काम खातिर यूज न करे के मंत्र। ठीक छै ठीक छै, चलो छोड़ दऽ की मती घुमेबो।